जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। कोरोनाके कारण जे छै से नहि सिर्फ हमरा सभक रफ्तार अपितु पूरा देशक जे रफ्तार छै ओ रुकि जेना गेल छलैए। जेना जेना ई बीमारी हमरा सबसँ दूर जा रहल अइ तेना तेना जे छै से कोनो भोरक बाद जे कोनो खोतासँ जे चिड़ै निकलै छै आओर पाँखि ताँखि झाड़िकऽ जे छै से किछु अपन दिनचर्यामे निकलैत अछि, तऽ हमरो सब आब ओहिना ओहिना कोशिश कऽ रहल छी। एहि बीचमे एकटा बहुत बड़का मुद्दा छलैए। ओ मुद्दा ई रहै जे चैत बैसाखके समयमे, हालाँकि ई चीज कहनेहो रही, एहिपर रिपोर्ट केने रही जे चैत बैसाखके समयमे एयरपोर्ट जे छै, अर्थात प्रस्तावित जे बाबा विद्यापतिके नामसँ जे दरभंगा एयरपोर्ट जे चालू छै, जाहिपर नामकरणके प्रस्ताव प्रायः सेहो भऽ गेल छनि हुनका नामपर, ओहि एयरपोर्टसँ अबैवला आओर जाइवला जे यात्री सब छथि तिनका सबके एहि चैत बैसाखमे जे दिक्कत हेतनि ओ असहनीय दिक्कत, लगभग आधा किलोमीटरसँ बेसीके जे छै से ओ सड़कसँ लऽ कऽ आओर जे पोटा केबिन छै ततऽ तकके दूरी भऽ जाइ छै लगभग 400 मीटरसँ किछु बेसिए, ओतेकमे जान निकलनाइ, एकर किछु निदान। आओर ओकरासँ इतर जे छै से सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जकरा शुभारम्भ होइके जे छै से पछिले साल बात रहै, आखिर पानिके समस्या लऽ कऽ जे छै से शुरुआत नहि भऽ सकलै, तऽ एखन टटका एहि दुनूपर जे छै से किछु ने किछु पहल स्थानीय सांसद कयलनि हेँ। तऽ ई वाजिब प्रश्न बनैत छै जे हिनकर जे काज छनि ताहिपर किछु बातचीत कयल जाय। गोपालजी ठाकुर एखन हमरा सङ्गे छथि। बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सबसँ पहिले एयरपोर्ट दिस अबैत छी। एखने जे छै से 4-5 दिन पहिले अपने मंत्रीजीसँ मिलल छलहुँ हँ, हरदीप सिंह पुरीजीसँ, आओर बड़ा बढ़िआँ बेर बेर ओ मिथिलाके समस्त लोकके सम्बोधित करैत जे छै से अपना पोस्टमे लिखैत छथि। एक दिस उड़ान स्कीमके तहत जे छै से दरभंगा एयरपोर्ट पूरा दुनिया, माफ करब, पूरा भारतमे जे छै से अपन पहचान बना रहल छै आओर एकर धमक कतहु ने कतहु पूरा दुनिया दिस जा रहल छै। दोसर दिस बरसातके एकटा दृश्य अहूँ देखलियै जे पोटा केबिनसँ पानि टपकि रहल छै, लेकिन एहि दुनूसँ इतर जे छै से रौद कहलहुँ हँ आओर बरसात कहलहुँ हँ, ओहिमे अबैवला आओर जाइवलाके जे दिक्कत होइ छै तकरा निदानके लेल किछु अहाँ अनुशंसा केलियै, तऽ ओकरा विषयमे हमसब जानऽ चाहब जे कतेकके ओ अहाँके निजी कोषसँ जे छै सांसद निधिसँ कतेकके ओ टका छलै आओर कोन तरहेँ जे छै से ई पहल भेलैए। निश्चित रूपसँ एस वाई जेड के माध्यमसँ अनेक राज्यमे महानगरमे लोक यात्री एहिठामसँ काफी संख्यामे जाइ छथि आबै छथि, आओर ओहिके अलावो एंडिको वगैरह सब आबि रहल हन, तऽ यात्रीके टर्मिनल बिल्डिंग तक जाइमे काफी कठिनाइ होइ छनि, ई हम महसूस केलहुँ। आओर हम राज्य सरकार आओर भारत सरकार दुनूसँ भी आग्रह केलहुँ हन जे मेन गेटसँ टर्मिनल बिल्डिंग तक सेट बनना चाही ताकि धूप आओर बरसातमे लोकके राहत भेटै। लेकिन तत्काल जे अपने पूछऽ चाहै छी, एहि मेन सड़क जे एन एच के सड़क जयनगर वाली सड़क गेल हन, ओहि मेन सड़कसँ लऽ कऽ आओर प्रवेश द्वार तक लगभग 12,14,000 रुपैआ हम अपन सांसद ऐच्छिक कोषसँ ओहिठाम राशि विमुक्त केलहुँ हन। आओर ओहिठाम बहुत जल्दी जे लोक ओहिठाम अबै छथि हुनका ई सुविधा भेटत जे एहि बरसातमे ओहिठाम जे अपना पैसेन्जरके छोड़ैके वास्ते जे लोक अबै छथि आओर पैसेन्जर सहित ओहिठाम ठहरि जेता तऽ बारिशसँ किछु हुनका राहत भेटतनि। आओर हम लागल छी जे मेन प्रवेश द्वारसँ लऽ कऽ आओर टर्मिनल बिल्डिंग तक भी शेडके निर्माण भऽ जाय, ओ राज्य सरकार बहुत जल्दी करऽ जा रहल हन, ओहूमे हम लगातार प्रयासरत छी। आब कनि सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल दिस आबी, एहि दुआरे जे ओकर शुभारम्भ जे छै से पछिले साल छलैए। खास कऽ जे डी एम सी एच के जे एखन जे इमरजेंसी आपातकालीन आओर ऑर्थोके जे स्थिति छै ताहिमे लगै छै जे ओ बिल्डिंग कखनो धड़धड़ा कऽ खसि पड़तै, तऽ ओहि चीजके शिफ्ट करबाक बाद जे छै से बेर बेर अहूँ करैत रहलहुँ हेँ। आओर किछु बातचीतमे अपने कहने रही जे जलके समस्याके दुआरे जे छै से एहिमे शिफ्ट नहि कयल जा रहल छै, तऽ ओहोपर अहाँ किछु अनुशंसा लगभग 14.5 लाखके आसपास जे छै से तात्कालिक अहाँ ओहिठाम अपना निधिसँ फंड देलियै यऽ, आओर एहिमे डिले किया भऽ रहल छै? अगर एहन व्यवस्था जे छै से अगर भऽ सकैत छै जे ओ ऑर्थो आओर इमरजेंसीके या ओ पी डी के एहिमे आनि देल जाय ताकि जे छै से लोकके किछु सुविधा भेटै आओर जे बदनामी एहि बिल्डिंगके भऽ रहल छै तकरोसँ कमसँ कम तत्कालीन तत्क्षण जे छै से निजात भेटै। देखू, एहिठाम प्रधानमंत्री स्वास्थ्य सुरक्षा योजनाके तहत 150 करोड़के लागतसँ सुपर स्पेशलिटी अस्पताल जे तैयार भेल हन ओ निश्चित रूपसँ एहि करोना महामारीके चलते उसमे ओहिमे किछु डिले भेलै हन आओर ओहिमे निश्चित किछु पानिके व्यवस्थाके वास्ते हम अखन अपना सांसद निधिसँ 14,23,000 रुपैआ विमुक्त केलहुँ हन आओर बहुत जल्दी ओहिठाम बोरिंग धसायल जायत आओर ओहिमे पानिके सुविधा हेतै तऽ बहुत जल्द ही ओहिठाम ओ पी डी के कार्य चालू भऽ जेतै आओर किछु ओहि बिल्डिंगमे कार्य जे बाँकी छै 10% लगभग, तऽ ओहो ससमय हमसभ लागल छी जे पूरा भऽ जाय ताकि सम्पूर्ण मिथिलावासीके ई काजमे आबि सकै। आओर एहिके वास्ते 5 डॉक्टर भी आयल छथि जे सुप्री डी एम सी एच मे कार्यरत छथि, तऽ ओ पी डी जहन चालू हैत तऽ एहिठामका लोकके काफी स्वास्थ्य सम्बन्धी सुविधा बढ़ि जेतै आओर बहुत जल्दी ओ पी डी चालू भऽ जायत। जल जमाव जे छै से एकटा बड़ पैघ समस्या छै। हालाँकि ई प्रश्न जे छै से जल संसाधन मंत्री जे छथि हुनकासँ कयल जाय तऽ बेसी नीक ओ जवाब देता। स्थानीय जे विधायक छथि हुनकासँ एहिपर नीकसँ बात कयल जाइ छै, लेकिन चूँकि सांसद अहाँ छियै तऽ जिम्मेदारी किछु अहूँके बनैत छै। तऽ एम्सके मिट्टीकरण जे छै से ओकर शुभारम्भ एखन तक भराइके सेहो नहि भऽ सकलैए। लगातार एहि माँगके लऽ कऽ जे छै से अहाँ प्रखरतासँ अलग अलग मंत्रालय चाहे ओ सेक्रेटरी सबसँ बातचीत केनाइ, तऽ आखिर डिले किया भऽ रहल छै? आब जे डिले एतेक दिन भेलै ओ तऽ बरखामे तऽ आब भराइ नहिए हेतै, तऽ की ई कतहु ने कतहु पेँच फँसि रहल छै या फेर ई जे सामान्य प्रक्रियाके तहत एना भऽ रहल छै? नहि, ओहिमे एना छै जे लगभग 10 माह पूर्व परम आदरणीय श्री नरेंद्र भाई मोदी जी के द्वारा एहि मिथिलाके केंद्र दरभंगामे एम्सके वास्ते 1264 करोड़के लागतसँ 750 बेडके एम्स निर्माणके कैबिनेट कऽ के दऽ देलनि हन। आओर आदरणीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी एहिठाम जे लो लैंडके वास्ते हम आग्रह केलियनि हन आओर अपन जे हमर उप मुख्यमंत्री आदरणीय तार किशोर जी आओर स्वास्थ्य मंत्री आदरणीय मंगल पांडे जीसँ हम आग्रह केलियनि 13 करोड़ रुपैआ अहाँके जानकारी हम देबऽ चाहब अहाँके माध्यमसँ अपना मिथिलावासीके जे 13 करोड़ लो लैंड भराइके वास्ते स्वास्थ्य विभागसँ ओ चलिके योजना विभागमे चल गेल हन। बहुत जल्दी एहि बरसातके समयमे ओ सारा कागजके भऽ जायत आओर कागजी खानापूरी जे करना छै से भऽ के टेंडर उंडर भऽ के बरसातके बाद काजमे हाथ लागि जायत। आओर राज्यके सरकार तत्परता पूर्वक आओर भारत सरकार दुनू लागल छथि जे दरभंगामे एम्ससँ समय बनै ताहिके वास्ते एहिठामक प्रशासनिक अधिकारी राज्यके केन्द्रके सब लागल छथि। ई सिर्फ विलम्ब एहि कारणसँ भेल जे कोरोना महामारी एहि साल सवा सालसँ परेशान केने अइ, तऽ एहि लॉकडाउन कभी कोनो बाढ़ि, तऽ एहिठाम तऽ बाढ़िके समस्या, एहिठाम अखन कोरोनाके समस्या, ताहि लऽ कऽ विलम्ब भेल हन। लेकिन हमरा उम्मीद अइ जे बहुत जल्दी एहिठामक लो लैंडके भराइ हैत। फेर ओहिमे बाउंड्री वाल हाइट्स कम्पनीके करना छै, भारत सरकार बाउंड्री वाल करत आओर एम्सके काज शुरू भऽ जेतै। हरदीप पुरी जीसँ जे भेँट घाँट भेलै तऽ ओहिमे की सब, चूँकि एहि दुआरे ई बात कहि रहल छी जे एकटा बात हमरा मोनमे आबि रहल अइ, बात ई आबि रहल अइ जे चार दिवारी नहि भऽ रहल छै, देवार ऊँच नहि भऽ रहल छै। नील गाय एकटा बड़ पैघ समस्या छै ओहिठाम आओर हमरा लगैए जे कहियो जे छै एहन तऽ भगवती करथुन नहि, लेकिन रनबे तनबे पर जे ओसभ आबि जाइ छै तऽ कहियो आकस्मिक दुर्घटना सेहो भऽ सकै छै। हमरा मोनमे एहन तरहक बात आबि रहल अइ आओर जहिया एहन तरहक चीज हेतै तऽ फेर एहि एयरपोर्टके सुचारू रूपसँ पुनः दोबारा चलेनाइ जे छै से बहुत सम्भव मतलब सहज नहि हेतै। तऽ ओकरा विषयमे मंत्री जी की कहला, की आश्वासन देलनि? लगातार अहाँ हुनकासँ सम्पर्कमे छी आओर बड़ा नीक लगैए जखन ओ मिथिलावासी मिथिलावासी कहि कऽ अपना पोस्ट पर लिखै छथि, सम्बोधित करै छथि। तऽ सिर्फ ओ मिथिलावासी कागजेटा पर छै कि मिथिलावासी लेल प्रेम जे छै से हुनकर धरातलो पर छनि? से तऽ स्पष्ट भऽ गेल जे आदरणीय हरदीप सिंह पुरी जे हमर मंत्री भारत सरकारके छथि, ओ एहि मिथिलाके केन्द्र दरभंगा अयलाह आओर मिथिलाके जे पर्व छठि पर्व ताहिपर कहिके गेलथि जे दिवाली आओर छठिके पूर्व हम एहिठामसँ एयरपोर्ट चालू करब, आओर ओ 8 नवम्बरसँ चालू कऽ के देखौलनि। तऽ आइ एहि सम्पूर्ण मिथिलामे काफी खुशी अइ एहि बातसँ, आओर माननीय मंत्रीजी तत्परतापूर्वक लागल छथि। हमर राज्य सरकारके मुखिया आदरणीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी, उप मुख्यमंत्री श्री तारकिशोर जी, सब केओ लागल छथि जे जतेक जल्दी एहिठामक समस्याके समाधान होइ ओहिके वास्ते इहो लागल छथि। भारत सरकार भी लागल अइ, आओर नरेन्द्र भाई मोदीके तऽ मनमे छल, हम तऽ पूर्वसँ कहै छलहुँ जे मोदीजीके मनमे छनि जे मिथिलावासी हवाई चप्पल पहिर पहनके हवाई सेवा करे। आइ ओ हवाई चप्पल ओहिठाम देखैमे लागैए। आब सवाल उठै छै जे एहिठाम किछु कार्य निश्चित रूपसँ नील गायके अपने चर्चा केलहुँ, तऽ ओहिके वास्ते राज्य सरकार राशि आवंटन केलनि हन, ओ काज जल्दी प्रारम्भ हेतै। आओर जे बाउंड्री वालके विषय छै ओहोके वास्ते राज्य सरकार फंड देलनि हन, काज जल्दिए प्रारम्भ भऽ जायत। आओर जमीन जहाँ तक रजिस्ट्रीके बात छै जे हमसभ एहिठाम चाहै छी अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डा बनै, तऽ हवाई अड्डा अन्तर्राष्ट्रीय बनै तऽ पहिले तऽ 30 एकड़के वास्ते राशि जहन लोकसभामे हम रखने रही विषयके, तऽ एहि एयरपोर्टके प्राप्त भेल छल हन 130 करोड़ रुपैआ। लेकिन फेर हमरा लागल जे भाय अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डाके रूप होना चाही, कार्गो कॉम्प्लेक्स बनना चाही, तऽ हम प्लानिंगसँ दिल्लीसँ एकटा टीम भेजके आओर एहिठामसँ सर्वे कराके 78 एकड़ जमीनके राज्य सरकारसँ प्रस्ताव भारत सरकार के भेजल गेल हन। आओर भारत सरकार जे प्रस्ताव फेरसँ राज्य सरकारके देलकनि हन जे 78 एकड़ जमीन हमरा चाही, सेहो बहुत जल्द एहिठाम रजिस्ट्री जमीनके भी हैत। आओर अहाँ तऽ देखलहुँ हन जे एहि एयरपोर्टसँ अखन लीची एहिठामसँ गेल हन। आओर जहन मखानाके वास्ते आदरणीय प्रधानमंत्री एहि पिछला बजटमे 10,000 करोड़मे शामिल कयलनि, आओर एहिठाम जहन मखानाके खेती एहिठामका किसान करत, जे एहिठामका भूमि 9.5 लाख हेक्टेयरमे मिथिला क्षेत्रमे पानि ही पानि अइ, तऽ निश्चित रूपसँ ओ समय आबि रहल हन जे एहिठाम अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डा भेलासँ एहिठामसँ मखान, एहिठामसँ लीची विदेश जहन जाय लागत तऽ एहिठामका किसानके जे प्रधानमंत्रीके मंशा छनि जे किसानके आय दुगुनी 2022 तक हम करना चाहते हैं, तऽ एकटा माध्यम किसानके एहिठामका किसानके इहो बनत एयरपोर्ट दरभंगा। आओर एहिठामका किसान मखानाके खेती जमिके करता आ कार्गो कॉम्प्लेक्स आओर एहिठामसँ एयरपोर्टसँ हुनकर मखाना विदेश तक जेतनि। तऽ अखन जे 500 से 700 के किलो मखान एहि मिथिला क्षेत्रमे भेटैए, ओकर दाम सीधा भऽ जेतै 5000 से 7000 के किलो। तऽ महाराष्ट्रमे एहि मिथिलाके लोक जे 7-7 गो चौकी जोड़िके रहैवला हुनका नहि रहऽ पड़त, वॉचमैनी ओहिठाम नहि करऽ पड़त, एहिठाम अपन मखानके खेती करता आओर एहिठामसँ एयरपोर्टसँ सीधा विदेश आओर देशके अन्य राज्यमे जायत, एहिठामके आमदनी किसानके बढ़त। तऽ एहिठाम हम अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डाके वास्ते अनवरत दिन राति लागल छी राज्य सरकार आओर केन्द्र सरकारमे। आओर एहिठाम आओर किछु ओहिठाम पार्किंगके बात छै, ओहूके वास्ते लागल छी। आओर बहुत जल्द एहिठामक जे समस्या छै एयरपोर्टके ओकर निदान हैत। आओर भगवानके कृपा रहलै तऽ ई एयरपोर्ट देशमे नहि दुनियामे नाम रोशन करत। अंतिम सवाल, मधुबनीके बाद आब दरभंगामे सेहो एथेनॉलके सुगबुगाहट भऽ रहल छै, ओहो पर जे छै से अहाँ लगातार किछु ने किछु कऽ रहल छी, तऽ की एथेनॉल पर कतेक प्रोग्रेस एहिठाम छै एथेनॉलके फैक्ट्री लगेबा पर? देखो, आदरणीय शाहनवाज हुसैन साहेब हमर राज्यके उद्योग मंत्री छथि, हम अखन बैठक केने रही हुनका संगे आओर पहिलो हम आग्रह हुनकासँ कयने रहियनि जे एहि मिथिलामे सबसँ बेसी आवश्यकता उद्योगके बात, उद्योग लगबैके बात छै। आओर ओ अनवरत दिन राति लागल छथि ओहिमे जे जतेक लोहट चीनी मिलसँ लऽ कऽ सकरी, हसनपुर, रैयाम सारा चालू भऽ जाय। आओर अशोक पेपर मिलमे 350 एकड़सँ अधिक जमीन हमरा उपलब्ध है, तऽ हम ओहिठाम कहलियनि इतनौरके अहाँ एहिठाम एकटा स्कीम दऽ देबै तऽ एहिठामका लोकके काफी राहत भेटतै। आओर लगभग हमरा लगैए जे कतेक रास रुपैआ दऽ देलखिन, 524 करोड़ रुपैआ एहिठाम देलनि हन आओर ओ शायद स्वीकृत भऽ गेल छै। आओर एहिठाम यदि अन्य खादीके वास्ते भी दरभंगामे खादी मॉल, खादी हाट, ओहिठामका एक पोखरि छै एहिठाम सारा मोहनपुरमे, ओकर सौन्दर्यीकरण, तऽ मिथिला हर क्षेत्रमे बदलि रहलै हन आओर बहुत कम समयमे मिथिला बदलतै, ई हमरा विश्वास अइ। उद्योग लागतै, एहिठामका बेरोजगारी लोकके समाप्त हेतै आओर किछु दिन लोकके धैर्य राखऽ पड़तै। अहाँके माध्यमसँ एहि मिथिलाके लोकके हम कहऽ चाहब जे एन डी ए के पक्षमे अहाँ लोकनि बनल रही आओर एहिठाम राज्य सरकार, आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय प्रधानमंत्री, मिथिलाके विकासके बिना राज्यके विकास सम्भव नहि अइ आओर राज्यके विकासके बगैर देशके विकास सम्भव नहि अइ। एहन दुनू मुख्यमंत्री आओर प्रधानमंत्रीके मानना छनि आओर एहिठाम बहुत तेजीसँ विकास भऽ रहल हन आ विकास हैत। बातचीत करबाक लेल आओर समय देबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। चलू, हम तऽ अहाँसँ आग्रह करब जहिना अपने आइ 50 पंचायतमे पहुँचके आओर ओहिठामक समस्या आनलहुँ आओर जनताके, पूरे मिथिलाके आओर मिथिलाके लोक जे देशमे रहै छथि अहाँके चैनलसँ देखै छथि, सुनै छथि, अच्छा लगैए, हमरो सबके अच्छा लगैए। एनाही अहाँ आगाँ बढ़ैत रही। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह गोपालजी ठाकुर। आओर किछु जे छै से समय दर समय जहिना ई सौँसे जाइत रहै छथि, सबके कोरियबैत रहै छथिन, तहिना जे छै से ई हमरो सभक कर्तव्य बनैत अछि जे हिनको सब बेर बेर जे छै से बातचीत कऽ कऽ जे किछु प्रयास कऽ रहल छथि ताहिमे किछु प्रयास करैवला जे लोक छथि ताहिमे सँ एकटा देखनुहुर छथि जिनकर काज लगभग देखाइत छनि, तऽ तेँ हिनकोसँ समय दर समय जे छै से अपडेट लेल जाय। हालाँकि एकर किछु मखौल सेहो होइत छै, लेकिन मिथिला तऽ हास्य प्रधान छै आओर ओहनो लोकके जे छै से जगह देल जाइत छनि, तऽ हुनका सभक लेल ई जे जँ हास्य विधामे आगाँ बढ़बाक अइ तऽ गोनू झा सन हास्य विधाके लऽ कऽ आगाँ बढ़ी तऽ ओहो जे छै से एकटा ख्याति भेटैत छै। खैर, आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे जे छै से फेर कोनो एहने जनप्रतिनिधिसँ बैसब आओर हुनकासँ किछु सवाल किछु जवाब जे छै, किछु अहाँके सवाल किछु अपन सवाल जे छै से करबनि। ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद सब गोटाके। चैनल अपने सब जँ यूट्यूब पर देखै छी तऽ सब्सक्राइब अवश्य करी, फेसबुक पर देखैत छी तऽ शेयर आओर लाइक सेहो करी। अन्तमे वएह कहब जे सब गोटा स्वस्थ रही, प्रसन्न रही, खुश रही, मिथिला मैथिली करैत रही। जय मिथिला, जय हिन्द।